ने चलि एलियै घर, नहि देखै छियै भैया के लए के एलियै। रुक न, चलि एलियै। ले राख तऽ। भैया हो, भैया ओ घर में घुस रहल छ। कथी ले हल्ला करै छ ते? कथी भेलै? आइ ओकर टिकट छियै, परसू फ्लाइट के, नहि जेतै, घरे में रहतै। ए जाइ छी दीदी, हल्ला कर लो कर लगैया। लोक कहलकै तोरा खातिर जे 4-5 आदमी बरदायल छै तऽ तू बेसी बुझै छ। तऽ बरदायल छै तऽ बरदायल बजै छियै। बजतै नहि। अरुणमा राजीव लालू आरू फोन करके हैंग कर देल, कखनी एतो नहि एतो तऽ हम जा रहल छी। तऽ चलि जेतै, चलि जेतै, असगर जेतै बसा। चलि जेतै, चलि जेतै। अहीं टाका कमा के राखना छै घर में। लगा लिअ ने। चलो जल्दी, नहि लगेतै तेल। चल चलो। बियाह करै लए जाइ छ, कपार फुर फुर करै छ। कहै छै कहियो घर में नहि बाजबै, हरखट पटखट नहि करबै, एकरा चलते से हमरा बाजऽ पड़ैया। दिमाग हैंग करि देने छै। अहाँके बड़ दिमाग हैंग करैया। बाप रे बाप, खट खट करै। और दुनिया में लोक के घर वाला छै कि नहि छै? तोरे टा तऽ छ। हमरे टा छै। सुनू ने कथी कहै छै। की जायब ने तऽ पैसा तैसा कम लगबै। चल ना, आबै छियै, चलि एलियै। अहाँ जाउ। हमरा पठेल आ रहल आ फेर एबै, फेर तू बाप बाप करियौ एहिठिना। भरि के धरिंगा सन भऽ गेलै, किछो नहि बुझै छै। चल ना, आबै छियै रे। जानिए चल, जल्दी पठाब। हम कथी के तार लगबै छी रे आनंद? कथी एकरा कहै छी ओना तार लगबै? बस के टिकट ओते ओके छै, 5 बजे निकलते, अखनी तक ई नहि निकलल घर। चल ना, आबै छियै। एना सुन ना, आब जाइ छै विदेश जाइ छै, हँ तऽ आब घरे वाली छै, गपे करै छै, नीक बेजा कोनो बात कहै छै तऽ चल न, चल न, तार लगबऽ लगै छी। ओते आदमी के घर वाली नहि रहै, नहि निकलल है। हैया जाउ ने। चल आबै छै। सुनू ने कथी कहै छै। कहै छै कि कमाए लगबै ने पैसा तैसा हाथ में रखल नहि तऽ हमरा पैसा। हमरा तऽ अहाँके छोड़ि कऽ जायके मन नहि यऽ। रुक ना रे, चलि एलियै रे। भाय तोरी के की कहू भैया, हमर भैया नहि बुझै छी की करै छौ। सुनू ने कथी कहै छै। की? नीक से जायब, झगड़ा झाँटी नहि करब ओतऽ, बुझलियै ने? ए ओहिठिना जाइ छै कुरुक्षेत्र में जंग लड़े। हैया हम अपन घर वाला कहै छी, बीच में यहाँ किया डोम दै छियै ये? ओहिठिना छौड़ा सब रुकल छै, अरुणमा लालू राजीव आरू बाप बाप करै छै, कखनी एतै चल नहि ने कहिये आबै छै। तखनो इएह कहि कऽ हमरा पठेल न। चल ना, आबै छियै। चल ना आबै छियै, चल ना आबै किछो छियै। बुझै छै? धरिंगा से ने बढ़ि कऽ भऽ गेलै, किछो नहि बुझै छै। चल ना रे। चल न रे, चल न, तोरे टा तऽ कनिया छ बुझै छै। जल्दी आब, मूड नहि खराब कर हमरा। लफुए रे, लफुए रे। एकरा से झगड़ा नहि करब ने, हाल पाँजर तोड़ि देत। हमर टेंशन नहि लिअ ने। यहाँ ओतऽ जायब ने तऽ यहाँ नीक से रहब, फोन तोन करैत रहब, बुझलियै ने? हमरा बड़ टेंशन हेतै। हमरो बड़ टेंशन लै छी गो। ओ बा गे गे से तो फुलाया गेलै, कनिया जे बरस छूटलै। की करबै, गरीब लोग कमाबी नहि देखे ना। नहि कानू, नीक से रहब, बुझलियै? और नीक से काम करब, फोन करैत रहब, बुझलियै ने? वीडियो कॉल। हम जे छै से राति कऽ फोन करब 9 बजे। राइते टा के करबै? दिन का ड्यूटी देना छै। गाड़ी में नीक से जायब, बुझलियै ने? नीक से टाइम पर खायब, रहब नीक से, बुझलियै? मैं गे हमरा नहि नीक लगतै असगरे। केना ने कहिया हमरा छोड़ि कऽ जायब? जाइ छी। जाइ छियौ। निके रहै। कनिया के देखिए, झगड़ा लड़ाई नहि करिए। तोरा जे छै से एक थप्पड़ मारबो कर दू तऽ सहि लिअ। आ कहियो काल मिल कऽ गला मे गला संगे संग थारी मे भात खइया तऽ प्रेम बढ़ै छै। नीक से रहिह, बुझली? ककरो से लड़ाई झगड़ा नहि। ले चल, ई छोड़ा गेलो अंगना मे। जाइ छौ। जो, चल ना, आबै छी। किछो बिसरले नहि ने? लत्ता कपड़ा सब देलह ने? सेफ्टी देलियै, सेफ्टी। चल। ले आ, हम जाइ छी। रुकू ने। खुश रहू। ए मैं से झगड़ा नहीं करबो छोड़ा, झगड़ा नहीं करब, मिल बहबर करब। एकेटा रोटी हाथ तऽ सब गोड़ा के बाँटि के देबै खाय ला। माय के जे छै से तेल लगा सेवा कए देबै, बुझलियै? छोटे में बाबू मरि गेलै, बड़ी कठिन से पालल। आब की करबै, घर दुआरि जे छै ने, अंगना जे छै से बुढ़िया जे छै से लक्ष्मी के अंगना के, बुढ़िया से झगड़ा नहीं करब। जाइ छी, लिअ। नहीं जाओ ना, जाइ छी भाय। मछेबे केले हंडियो मछेबे केले गुंडा यार के माल बरद के दे आयते दुआर पर। हां ई की करे छै घर में, की करे छै घर में? हां मालो जाल दुआर पर हमर सब मरे छै, सब काम पड़ल छै। कथी छै, कथी ला हल्ला करे छै अहाँ ते? हां कथी ला हल्ला करे छै? मार जे कहने रे उस गुंडा देने रे हंडी उसले माल जाल के दे दिहे त घर में पड़ल रहै छी। 24 घंटा रे एक सौतनी कनार जका हमरा ऊपर धेने रहै छै। यहाँ यहाँ हमर साउस छियै ना, त साउस जका रहो ना, सौतनी कनार जका किया धेने रहै छै 24 घंटा? जहिया से हमर घर वाला विदेश गेलै, शोक चिंता से हमरा की नहीं है, ने खाय ले नीक लगै, ने पिए ले नीक लगै। 24 घंटा काम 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 ला मरै छै। हम नहीं करबै काम, अपन बात बात अहाँ के छी। तोरा बाप के जान के छौ, नौरी छौ, हमे नौकर नहीं छै त हमर घर वाला। हमे करबो काम गे, हमे करबो। के करतै? हम करब, हम करब। उ त शोक चिंता की उ त गेलै कमबै ले ने गेलै। कमबै ले गेलै ककरा खातिर? हमरा खातिर। यहाँ पठेली, यहाँ खातिर गेल, हमरा खातिर नहीं गेलै। हमरा खातिर गेलै, हमरे हमरा नहीं छलै पैसा के, ई टका के कोनो शौक, बुझलियै? हमर घर वाला हमरा लगमे छलै ना, ओकर चेहरा हम देखै छलियै, वएह से हमरा सब किसान पूरा भऽ छलै, खुशी रहै छलै। ए वही सब पेट भरि जेतै। से सब काम टाल छोड़ देता, पेट कुनिया देत त हमरा ई नोट आनन के छछलाबै छै, हमरा ओइसे जरूरी। अहाँ के शौक छल आ यहाँ छछलेबै अनन के, हम नहीं, हमरा घर वाला के जरूरी छलै, बुझ गेलियै? बुझ गेलियै? जो हमरा अंगना से निकल, जो जो हमरा अंगना से जो। कथी जेबै? आइ निकालबो तोरा घर ले, निकाल के देखाबू त। ई सब चीज हमर घर वाला बियाह के लाभ न छै, बियाह के लाभ न छै। घर वाली घर वाला आब नहीं तान जो ना हंडी ले के दही ना, मतलब माल के दही ना, दही ना उ दे ना, या दुआर पकड़ जो ना नहीं देबै। देर बाल या हां हम करबै ना त कहि देबै। देहै ना ना चोखा दे देना। कथी लेना छियै? फकरे में केना छियै? फक हैं कट वाली गे कनन के करै छै। उ पकड़ आइयो तोरा हम देखा दै छौ। आइयो की उठेली हम की नहीं उठेली? छौड़ा चल गए दीवाना बन गेल छी, दीवाना दीवाना। ओ टका लेलक बाप जे 10,000 देहै जे गाछ लकौ से त देबे न केलकौ, देबे न केलकौ। तकर बेटी के लोल बजबै हमरा लग, लोल ठोर वही पड़ी हम कर देबै बाप, बुझलही? हां जो बाप से लागे जो जते हमरा राखना छौ, जते गछना रह गई कल तो 10,000 10 लाख देबो, 10,000 ना देलकै। कथी कथी हाथ में लेना चाहिए? तब हमरा पर गाल भए गेलो, छोड़ ना। तोर शुरू भए गेलो नखरा, शुरू भए गेलो। 5 मिनट खातिर बाहर नहीं चल जाइ छी हम घर से, तोर नखरा शुरू है। काली के रूप ले लै छी तू, काली के रूप। अगर त आ निकालबे कल हम घर। देखो चल हमरा जा, बेसी बुझै छी जा, निकल हमरा घर। मारलक भौजी है हमरा मुंह लगल जबा। आइ निकालबो तोरा हम घर से। तू कथी ले मारली एकरा गे? ओ बाबू भैया विदेश गेल छै, उ जे बुझते तू ओकरा कन्या के मारै छी। विदेश चलि गेलै, एकरा हम कभी आरती उतारिया, गोर लगे पूजा करिया। ओ दोनो नीक बात कह दे, 24 घंटा हमरा मारै मारै। हंडी में कहलिए दे आबी भैंस वाल के, से नहीं जाना छै। कहै छै हम त शौक से अहाँ खातिर टका कमबऽ गेलै, तोरा खातिर नहीं गेलौ, तोरा खातिर नहीं गेलौ। हुनकै छै केना, हुनकै छै केना ई? हैं रे तोरा एको रति दया धर्म नहीं छौ। तोरा बेटी के जे कोई एना कर के मार दियो त तोरा की जे है? जकर बाप गछना रहौ 10 लाख, 10,000 देलकौ, 10,000 ए तकरा बेटी कहे हमरा मुँह जवाब आइए। तकरा कौन बात तू मारी त तू केना मारी छी तू मारी त एकरा हम खेंघारबै आइ। मतलब तो उ दहेज का तोरा माइक छौ तै खातिर एकरा मारी छी? आइ दहेज 10 लाख दे त हमर बेटा विदेश जतिय, विदेश। ए 10 लाख टका दे दे तोहर बेटा की एकटा बिजनेस व्यापार खोल क आ एकरा खियतियो तोरा खियतियो। गे तू गे म्या कोन आदमी छी तू गे? तोहर दिल पत्थर के छियो हैं? एकरा कहै छौ हमरा नजर से निकाल, अंगना से नहीं रहल, नहीं निकलत। हमरा मुंह में जवाब ही दै छलै, साला जवाब दै छै। एकटा बात कह त म्या, एकटा बात तू सुन क कहै छियौ, दिमाग ठंडा कर के सुन, बेसी बुझै छी। ए छोड़ा तोहू हमरा धमकी नहीं देखा, धमकी नहीं देखा। उ सुतल रहते हम करैत रहबै, ओकर नौकरनी छै, नौरी छै, नौकर। ओकर my तोरा बेटी के जे एना करतियो केहन नीक लागतियो तोरा। ई दहेज के चक्कर में तू ओकरा मारै छी आ ई मिथिला अंचल दहेज के कारण पूरे गरीब भए गेल छै। भरि जिंदगी बाप खेत पथारी my काम काज अतऽ ओतऽ करि कऽ बेटी के बियाह करे खातिर भरि जिंदगी 50 बरस बिता दै छै पैसा कमबैत कमबैत। आ तोरा सनक बुढ़िया तोरा सनक जे दहेज लै वाला लोग सब छै दहेज लए लै छै आ भरि जिंदगी कमायल ओहि बाप के फक्कड़ बना कऽ छोड़ि दै छै। आ बुझली ने आ नहि दहेज दै छौ तऽ हेबे ओकर बेटी सबके तोरो के एना कऽ दुख दै छै। देखिए मिथिलांचल कोन कारण गरीब भए रहल छै था छौ ने दहेज कारण। दहेज आब ओ सुधरि जो बुझली दहेज नहीं ले my. आइ तू ककरो बेटी के मारि रहल छी ने my काल्हि तोरो बेटी को कोई मारतो पैचा छी हमरो बेटी के मारता मारतो न। तुहो ककरो बेटी रही ने my तोरो सौस रहू न रहे हैं तोहर सौस एना करलको कहियो? हम काम करे छलियै मूल कर त नहि करे छलियै। काम करा न काम खातिर तू नहीं मारै छी my तोरा तो झोंक छौ दहेज के उ बात सोचै छी आ तू भौजी के ओहि कारण मारऽ लागै छी। एना जे परिवार में my हर खट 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 करबी भैया विदेश में छौ लोग बेटा के देलकै घर भरि गेलै हमरा कतौ कुछो नहि देलकै आ तब गाल बजबै छै हमरा लग। गे लोग बेटा के देलकै एहन नीक पुतोह नहि ने देलकै लोग बेटा के एते नीक संस्कारी पुतोह नहि ने देलकौ। लाठी लए कऽ मारली एन लए कऽ तू मारै छी एक रति उनटेल कऽ से तऽ नहि उनटेल। आब कह my हमरा तू एना मारती ने लोग दोसर अपनो धिया पुता के मारै छै तऽ मारै लए दौड़ै छै लेकिन पराया घर के बेटी तोरा हाथ तक नहीं उठेलको एकटा गारि तक नहीं देलको my से नहीं देलको। आ तऽ कतऽ जियै छी तू my? हमरा दिमाग खुलि गेलै आब बुझली ठीके हमरो बेटी के लोग एहिना करतै। नहीं नीक लागै छौ my एना हर खट खट कर नहीं कर विदेश में दिन राति कमेबी आ तरक्की नहीं हेतौ। हम तो नहीं करिए छोड़ा भौजी हे अहूँ सुनि लिअ my नहीं रहै छै घर में आ भैंस माल छै गाय छै बुरा माल राखल छै अहूँ के बुझना चाही ने। कनि अनावन कहै छ दुआ सास पुतोह मिल के काम करब कते नीक नहीं बुझलिए हम एते नहीं सोचा लगल या ई छोड़ा कहलकै से हमरा दिमाग खुलि गेलै। ओकरो फोन तो नहीं करिए बौआ के विदेश में नहीं कहिए हमरा मारलकै बुढ़िया हेतै माँ नहीं तो अगना घर में करिए हम बाधे बने हमर माँ छियै बुझलियै ने हम अपन माँ के तो छोड़ि के चलि आयल छियै ने अहीं हमर माँ छियै। अच्छा जा करे ले जा हम तोरा ऐसे कुछो नहीं कहब। कह देखी त तू कहली ना हमरा उनटा के नहीं मारलकै दोसर पुतोह के हमरा मारै छै ने गाम वाली काकी के देखै छी कि नहीं देखै छी हैं my दोसर के इज्जत करबी ना तब उ आदमी तोरा इज्जत करतो my बुझली बात तू सही कह। तू नहीं इज्जत करबी तो नहीं करतो समाजे आब जे केलिए से केलिए हमने का देह में भिड़बै ने हम मारबै बज्जर खसा देबै दहेज में दहेजे खातिर अपन मिथिला उजैड़ गेलै गरीब धनिक लोग गरीब भए गेलै बेटी के चक्कर में न एहन काम आब हम नहीं करबै। आब एतऽ कही ने दर्शक भगवान के गोर लागै छी दर्शक भगवान ई वीडियो जे अपने सब देखलिए आइ हमर my देखते हेबै पुतोह के माइक रहै छै दहेज के कारण आ उतारि देलक काम काज के कारण। हाँ, वही नहीं रहै छै साउस के हमरा दहेज के बात रहै छै जे दहेज गछने रहू तऽ किया नहि देली। एहन काम नहीं करब भरि जिंदगी अपन बाप कमा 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 पैसा गोलियाबै छै बियाह शादी आबै छै सब फकर भए जाइ छै। आइ मिथिलांचल दहेज कारण गरीब भए रहल छै। गरीब देखै लए चाहै छियै अहाँ सब एहन कर्म नहि करू कहियो नहि लिअ नहि लिअ दियौ। नमस्कार। बियाह तऽ होइ छै तेल सिन्दूर लए कऽ टका लए कऽ बियाह नहि होइ छै ताहिके कारणमे लोक उजड़ि जाइ छै घर बैंक में भरि देलकै 1 कट्ठा जमीन छै सेहो बेच कऽ बेटीके दए देलकै ओहिसँ कोनो हानि जानी नहि होइ छै आ तैयो कहै छै नहि देल। एहिसँ दहेज हमहूँ आब नहि मांगबै अहूँ सबके नहि मांगियौ। बहुत गरीब भए गेलै अपन मिथिला।